नहीं काना, नहीं काना। अरे बेटी तो पराया धन होइ छै बेटा, बेटी पराया धन होइ छै। एक नहीं एक दिन तो बेटी के सासुर जाइए पड़े छै। आइ तारीख ने राजा से रंग तक अपना बेटी के घर में रखल गया आ नहीं रखते। हर बेटी अपना सासुर जेबे करे छै दाई, जेबे करे। हम तो अपना भर धूर धूर के बेच क ठाठ बाट सब बियाह के लिए तोरा, ताकि हमर बेटी जता रहे तता खुश रहे, खुश रहे। तू खुश रह दाई, खुश रह। नहीं काना, नहीं काना। पाहुन, एक बेटी के बाप के नाते ये अहाँ सब विनती करे छी हाथ जोड़ कऽ कि हमरा बेटी के कहियो अहाँ दुख नहीं देब, दुख नहीं देब। कियाकि ने माँ छोटे छीन में हमर बेटी के माय मर गेलै आ कोना कोना काम पोसलू पाललहुँ बेटी के। अरे निया महाजन लऽ कऽ दूर दूर जमीन जता बेच कऽ तब अहाँके साथ हम अपना बेटी के विवाह केलहुँ, ताकि अहाँके घर में जाय हमर बेटी तऽ खुश रहे। कहियो अहाँ तकलीफ नहि देबै ने माँ, कहियो अहाँ तकलीफ नहि देब हमरा बेटी, कहियो अहाँ तकलीफ नहि देब। बाबूजी, हमरा पर भरोसा नहीं है यहाँ के। हम कोनो रिक्शा चालक नहीं छी जे भोर कमाई छी और साँझ के खा जाई छी। रे हम छी इंजीनियर, इंजीनियर छी हम, आ हमर जे छै 75,000 रुपया सैलरी छै, 75,000 रुपया। रे कतनो खा जेबै तऽ 50,000 बुझियौ कि जे महीना हमरा बचबे करतै 50,000। आ ओनाहितो तऽ जानिते छियै कि हमरा कथी के कमी यऽ। ऐं अहाँके तऽ बेटी वहाँ राज करत, राज। से तऽ हम पाहुन जानै छी सबटा बात, से तऽ सबटा बात जानै छी कि हमर बेटी ओतऽ जाके राजे करत, कोनो तरह के तकलीफ नहीं हेतै हमरा बेटी के। लेकिन एक बेटी के बाप के नाते हमर करेजा दहल रहैया कि आगे जाके की हेतै नहीं हेतै से नहीं जाए। जय भैरवी असुर भयानी। चुनाव मालिक छियो, आब गए रिक्शा। मन सुखा। हाँ हाँ। आबै में देर कतऽ लगा देलही तू? मालिक चौक पर नाश्ता करे लग गेलो। दूर बूढ़ बक नहीं तर आय, चौक पर जे नाश्ता पानी के ले हमरा बेटी के तऽ लऽ के जेबे करते, ओतै कऽ लैते, नीक नुकुत खाइते ओतऽ। आय, आ झूठो में ने तू पैसा बर्बाद के ले। अरे कोनो हमर पाहुन छोट मोट अथी छै रौ, छोट मोट आदमी छै, इंजीनियर छथुन, इंजीनियर। अच्छा। हाँ, कन धरा धरा रौ, कोनो चीज के हमरा पाहुन के कमी नहीं रौ, कोनो चीज के नहीं। नौकर चाकर हमरा पाहुन के ओतऽ खटै छै। हाँ, हाँ। नौकर चाकर। अच्छा, चलू, चलू, रे बौआ की कहै छै, बेटी के जे बियाह केलहुँ 7 लाख रुपैआ दऽ कऽ, 7 लाख एगो दूगो गाम लियै रो उगना बाबू 100 रुपैआ महाजन लऽ कऽ आ तब अपना बेटी के ठाठ बाट से बियाह केलहुँ, ताकि हमर बेटी जिंदगी भरि सुखी रहे। चुनालाल बाबू, अरे पैसा हाँ। तऽ लागल हैत, मगर अहाँ जिंदगी भर के लिए निश्चिंत भऽ गेलहुँ कि बेटी अहाँके सुख रहत ओहि घर में। से तऽ बौआ हम निश्चिंत भइए गेलहुँ, निश्चिंत भइए गेलहुँ। अले एहिके ओहार लगा दहक तऽ कनि। हाँ, हम पाहुन के आ दाई के बजबै छी। हाँ, हाँ, जल्दी तैयारी करू। चलो बेटी चलो, रिक्शा वाला आबि गेल छै। रुके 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 की भेल मालिक? कनि रिक्शा रोकू, कनि हम पेशाब कऽ कऽ अबै छी। ठीक है मालिक। 5 मिनटमे अबै छी हम। ठीक है मालिक, जल्दी आब। हेलो हेलो, कौन? हम ढोलवा कुमार बोल रहे हैं सर, आप चूल्हा सेठ बोल रहे हैं ना? हाँ, मैं चूल्हा सेठ बोल रहा हूँ, बोलो। कह रहे थे कि जो सौदा हम पूरा तैयार करके रखे हुए हैं। अच्छा, आप कहाँ हैं? जल्दी से आके ले जाइए ना। ऐसा कर, तिन्ही टोला पे सौदा के लेके चला। लेकिन सर अब पूरा पैसा तैयार रखे हुए हैं ना। अरे पैसे के लेके क्यों घबरा रहा है, जितना बोला उतना देगा। ठीक है, ठीक है सर, रखिए, हम आ रहे हैं। कहलहुँ कि एहन करू कि हमरा सबके अते पर उतारि दिअ और अहाँ घर चलि जाउ। ई की बाजि रहलै मालिक? हाँ, सही बात बाजै छी। हमरा गाँव में एक आदमी मरि गेलै हँ तऽ छुतका भऽ गेलै ने, ताहि दुआरे बीच गाँव होकर जे हम कनिया मनिया के नहि लऽ जा सकै छी। हम चाहै छी कि 6 शॉर्टकट माहे खेते खेते निकलि जाय। नहीं नहीं मालिक, नहीं नहीं, हम अहाँके हवेली तक छोड़िए के आयब। नहि, अहाँके हम कहलहुँ ने, अहाँ जाउ ने, छोड़ि कऽ जाउ, हुनका कहि देबै, हिनका पिताजी के। और जाउ। सामान सामान एते पर दियौ उतारि कऽ सबके। मालिक एक बात कहू? की? छुतका में गाँव में जाना ठीक नहीं छै, चलू हम लऽ चलै छी वापस अहाँके। ओ कहाँ छी अहाँ? अहाँ जाउ, जे कहलहुँ सएह बात पर दिमाग दे, अहाँ जाउ। सबटा सामान एतऽ उतारू। जाउ मालिक, एक बेर और कहै छी, नहि जाउ ने, चलू ने। रे अहाँ चिंता नहीं ने करू, जाउ ना। चलो चलो। सर, आपके हिसाब से हम सौदा ले आए हैं। अच्छा। पैसा पूरा तैयार है ना? अरे जितना बोला उतना ही देगा, ये लो। पूरा 10 लाख रुपया। टेंशन मत लो, पूरा का पूरा ही है। ठीक है, सौदा हम अभी भेज रहे गाड़ी में। जल्दी भेजो। आ, कहलहुँ कि जाके गाड़ी में बैसू ना। ठीक छै। आओ बैसू। ठीक है सर, हम चलते हैं। ठीक है ठीक है, तू निकल। अहाँ कतऽ जा रहल छियै? कतऽ जा रहल छियै अहाँ? अरे घर जा रहल छी। तऽ गाड़ी में बैठ के ने घर जेबै अहाँ? बैठू गाड़ी में। ओ अरे तऽ ई गाड़ी वाला के छथुन? हमर बड़का भाय छै, बड़का भाय। घरे ने लऽ जाइ छथुन। अहूँ बैठू ने तऽ, अहूँ बैठू। अहाँ हमर किछु काम छै ने, हम बाजार होइत अबै छी। नहीं, हम अकेला नहीं जेबै। हम जाने नहीं पहचाने छी के छथुन नहीं छथुन। अरे हम अहाँ नहीं जेबै। घबराउ नहि, हमर बड़का भाय छै, नहि, घरे पहुँचा दे। अहूँ चलू, हम नहीं जेबै अकेला, चलू अहूँ। ओह अहूँ चलू ना, या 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 अहूँ चलू ना, या। मैं हूँ ना ड्राइवर, गाड़ी आगे ले। हाय बेबी, घबराती क्यों हो? अरे घबराने से कोई फायदा नहीं, क्योंकि क्योंकि तुम्हारा पति ने तुम्हें बेच दिया है। यहाँ की कहै छियै? हाँ। यहाँ की कहै छियै? एना केना नहि भऽ सकैया? हमर पति हमरा नहि बेच सकैया, केना नहि भऽ सकैया? हाँ। अरे ये तो थोड़े ही देर के बाद पता चल जाएगा। जहिया से बेटी के विवाह केलहुँ आ जहिया से बेटी हमर सासुर गेल तहिया से कोनो खोज पुछारि नहि, फोनो त्योहार नहि करैया बेटी। बुझक तऽ सासुर जाइते मातर बाप के बिसरि गेलै। उएह लए जा रहल छी, बेटी से भेंटो कऽ लेब आ किछु सनेसो बारी दऽ देबै। मन नहि लागै छै, मन होइ छल कखन हम जाउ बेटी से भेंट घाँट करी। आबि तऽ गेलियै, आबि गेलियै बेटीके ससुरारि आबि गेलहुँ। हमरा बुझाइए इएह घर है। ताला, ई तऽ गेट में ताला मारल छै। बुझक ताला मारि के कतऽ चलि चलि गेलै ई सब। आँय, अब हम केकरा से पूछिए? ये कनिया। हाँ। सुनू, एक सुनू। मिनट रुको, लाइन पर रहू, नहीं तो काट दिया बाद में कोई कुछ को की। कहलहुँ अहाँ इएह गाँव के छियै? तऽ एहि गाँव के नहि रहबै तऽ अहाँके मन हम दोसरा गाँव छै, हम तऽ सब्जी लाबै लए गेल छलियै। ओ कहलहुँ की कनिया, की? ई घरबारी सब कतऽ गेलै? दरवाजा में देखै छियै ताला मारल। ई घरबारी ई तऽ बाहर रहै छथिन, मकान मालिक ई बाहर रहै छथिन आ एहिमे से एकटा किरायेदार रहै छलैया, ओकर की नाम छलै? ढोरबा नाम छलै। हँ हँ, शायद ढोरबे नाम। ढोर ढोर ढोरबे हैत। ए ओ किरायेदार नहि है, ओकरे मकान है ने ई? नहि नहि, ओ तऽ एक नंबर के फ्रॉड आदमी छै। ओकरा बारे में जहाँ सुनबै तऽ अहाँके तऽ अकील गुम भऽ जायत। अकील गुम भऽ जायत? हाँ। मतलब अहाँ कहै के मतलब की भेल? ओ तऽ कते लड़की से बियाह कऽ कऽ के ओकरा बाप से दहेज ठक ठक के 5 लाख 10 लाख लड़की के बाप के कहै छलै कि जे हम बहुत बड़ा इंजीनियर छी, आ ओकरा से बियाह कऽ के लऽ आबै छलै आ सबके अंत ठक ठक के छोड़ि दै छलै। हे कनिया, ई की बात बाजि रहल छी अहाँ? हाँ, हम गाँव के छी, हमरा मालूम नहीं हेतै। आ सुनलिए हन कि उ तऽ कते लड़की के बेचो देलकै, वएह सब धंधा। बाप रे बाप, कहाँ आबि के हम फंसि गेलहुँ से नहि जाय। की भेल जे अहाँ कनै छियै? अहाँ के छियै? की बताउ कनिया, अहाँके की बताउ। अरे जकरा बारे में अहाँ कहै छियै ओकरे से विवाह हम अपना बेटियों के केने चलहुँ। ओतबे नहि, हमरो कहने चल इंजीनियर छी, 7 लाख रुपया नगदी गनलहुँ। बाप रे। तो ऋणिया महाजन लऽ कऽ खेती पथारी बेच कऽ 7 लाख रुपया देलहुँ। बुझियो। नहीं जाने अब हमरा बेटी के साथे की करत नहीं करत से नहीं जाने। ए तब तो लागैया कि कोई ठीक या वो तो एक नंबर के फ्रॉड छल। अहूँ के बेटी के कतौ ल जाके बेच देन होत रुपया के लालच पर। सुनू आब कनला खिजला से किछ नहीं हैत। अब एके गो हैत अहाँ के कि अहाँ जाओ पुलिस स्टेशन में आ जाके अहाँ रिपोर्ट लिखवा दिअ। आब कुछ नहीं होवला, रिपोर्ट लिखेबा अपने वो ओकरा खोज लेते पुलिस। आई छी नहीं कानू, अहाँ काने से किछ नहीं हैत, रिपोर्ट लिखवाओ। भगवान, हे भगवान, ई की भऽ गेल हमरा बेटी के साथ, की भऽ गेल? आप रोने से कोनो फायदा नहीं है। हैं? वो आदमी तो आपको बेच के लेके चल गया। कितनो रो रही है तो क्या हो? आपको 20 लाख में खरीदे हैं। आपको कोनो तरह के दिक्कत नहीं देंगे। देखिए, हमको पास सारा संपत्ति है, आपको है सारा संपत्ति। कोनो चीज के हमको कमी नहीं है। जी आप चाहेंगे से हम कर सकते हैं। रुपया हो कि सोन हो कि चांदी हो। हे भगवान, कहाँ जाओ, कतऽ जाओ, नहीं जाओ से नहीं जाए। थानों में रिपोर्ट लिखवा दिलो, लेकिन हम अपन बेटी के अखन तक ने कुछ बात बता देते, अखन तक ने बात बता देते जी। हम तो ठका गेलो। कतऽ जाओ, ककरा से पूछू? भरि गाँव बौआ गेलू, कोई कतौ नहीं बतबैया क्लियर बात, कोई नहीं बतबैया। यो बौआ सब, यो यो वाहे सब बताओ। की की भेल? यो ढोरबा जी के हाथ चिन्है छियै? ए ढोरबाजी एक एक नंबर फ्रॉड आदमी है। फ्रॉड आदमी? हाँ। यो जहाँ जाइ छी तहाँ इएह बात सब बात होइ जाइ। की भेल हन? की बताओ, हम तऽ ठका गेलहुँ, हम ठका गेलहुँ। कथी में ठका गेलहुँ? अपना बचिया का विवाह ओकरे साथे करबेने छलहुँ। ओ ओ तऽ फ्रॉड आदमी है। नहीं अपना बचिया के पता देख रहल छी, नहीं ओकरा डोरबा के पता देख रहल छी। उ तऽ कहाँ फ्रॉड चलि आदमी गेलै छै। नहीं चलि गेलै से नहीं जान। हे भगवान, हम कतऽ जाउ? सर, हम वो लड़की को लेके आते हैं अभी। अरे अरे, कौन सा लड़की को? अरे वही लड़की जिससे रात में शादी करके आए हैं। अच्छा। उसका पापा 5 लाख रुपया दिया है, 5 लाख रुपया। 5 लाख? हाँ। एक बात समझ में नहीं आ रहा है ढोरबा, तू लड़की को फंसा कैसे लेता है? यही तो हमारा धंधा है। अरे चलो चलो। सुंदर सुंदर लड़की को जो है प्रेम के जाल में फंसा करके और उसके पापा से शादी का बात कर लेते हैं और इतना सा दहेज भी ले लेते हैं। खैर, बोले तुम्हारा ससुराल कौन सा है? ससुराल? हाँ, ससुराल किधर है? अरे ससुराल देखिए ना, आपके पीछे पीछे देखिए घूम करके, वही घर है ना, वही घर। My God, चलो कोई बात नहीं, इसी तरह हम दोनों का धंधा चलता रहे और क्या। हाँ। को भी उसी दाम में बेचेंगे। अरे सर, लड़की देखेंगे तो आप दंग रह जाएंगे। अरे जाओ, तुम्हें खूब भरोसा है, भरोसा है। जाओ जाओ जाओ। चलती है सर। ठीक है, ठीक है, जल्दी आना। कहाँ खोजू, नहीं खोजू से नहीं जाए, कतौ न पता चलैया। हे भगवान, हे भगवान, अब हम की करू? ई तऽ हमरे दामाद जकाँ लागैया। नहीं देख दे। हाय हाय, कहाँ छी घुमै ला? ई तो हमर ससुर है का? अरे सुने ला कहै छी अहाँके। है कहै छी, रुक जा कुत्ता कमीना, तो हराम चाहता, तोरा हम मारि देबौ। तू इंजीनियर छ रे, इंजीनियर छ, तोरा अपन दुकान चलाओ। ई सब तू हमरा छोड़ दिया हमरा, छोड़ दिया। हमरा साथे बहुत चलकबाजी तू केले। आय, तोरा छोड़ दियो, तोरा बारे में सबटा हम जान गेलियो, सबटा जान गेलियो। हमरा छोड़ दिया। तोरा पता छौ, दूर दूर के बेच के अपन बेटी के विवाह केलो आ तोरा 7 लाख रुपया देलियो ऋणिया महाजन लऽ कऽ, आ तब तू हमरा साथे एते बड़का छलबाजी करले। आइ नहि छोड़बौ, तोरा बारे में सबटा जानै छियौ, सबटा जानै छियौ। तू बहुत धोखेबाज छी। कान चपा जेतौ हमरा। मर जाओ। चपा जेत। नहीं। मर जाब। तू हमरा बेटी के कत रख, तू हमरा बेटी के कत रखने जा? आब। बता, बता। अब अहाँ के बेटी नहीं मिले वाला है। नहीं मिले वाला है। नहीं। की केले हमरा बेटी के साथ? अहाँ के बेटी के हम बेच देलहुँ। मार देबो, जिंदा नहीं रह देबो, नहीं तो हमरा बेटी के ना। क्या हुआ? अरे आप कोई? अरे हट के रहिए, अरे एक छोड़बै नहीं हम। हे you, जब तक हमरा बेटी के नहीं देते इनके तब तक छोड़बै नहीं। अरे इसे मार क्यों रहे हैं? गुरु, गुरु हमको बचा लो। तू तो बैठ कर, तू तो हमको बैठ बचा कर। लो गुरु। सब मिला जुला चाहे, सब मिला चाहे, सब मिल के तू हमरा बेटी के बेच देले है, सब मिल के। ये क्या बोल रहा है ब्रो? ब्रो, ब्रो हमको बचा इंसान लो, छोड़ दो। हमको बचा लो। क्या बच? लड़की को मैंने तुमको हाथ से बेचा था। हाँ। उस सेठ को पैसा दे आओ और इसकी लड़की वापस कर दो, नहीं तो हमको मार देगा, ये मार देगा हमको। मार देबो, तुम मार घबरा देबो मत, तोरा। घबरा मत, मेरा मेरे ब्रो को कुछ होने मत देना। मैं तुरंत लेके आ रहा हूँ। जल्दी लग आ, नहीं तो मार देबो ओकरा, कपाट फाड़ देबो, कपाट फाड़ देबो। अखनो तो छोड़ दिया। आय, अहाँ के लड़की आ रहल है ना, देखले नहीं भेजलियो आदमी के। हे भगवान, क्या जुग समय चलल, क्या जुग समय चलल। केकरा पर लोग विश्वास करते, केकरा पर भरोसा करते? कते काल दल से अपना बेटी के एकरा साथ विवाह केला, जमीन जथा बेच कर, दूर दूर बेच कर, दुनिया महाजन लऽ कऽ 7 लाख रुपया देलहुँ, आ तब हमरा साथे एते बड़का छलबाजी केलक। हमरा कुछो बुझाइए। बाबू। जाय। ब्रो ठीक हो ब्रो? बेटी, बेटी गे, तोरा खातिर केते रने बने हम चितियली गए। गे सोना, गे सोना गे, केते कहल से बियाह केने चलियो तोरा गे, केते हल से बियाह केने चलियो। हम तो ई जान के ओहि घर में विवाह केलियो, कहलिए हमर बेटी ससुराल जाते मात्र खुश रहत, लेकिन हम की जाने गेलियो तोरा साथे एते बड़का चलबाजी हेतै गे, तोरा साथे एते बड़का धोखेबाजी हेतौ गे। लेकिन समझ गेलहुँ, आब समझ गेलहुँ, आइ काल्हि के युग में लोग सब अपन बेटा बेटी के जे विवाह करे तो सोच समझ के, देख सुन के, छानबीन पूरा लेला के बादे अपन अपन बाल बच्चा के विवाह करे, नहीं तो ई नहीं हुआ कि हमरे बेटी जकाँ बाबू हाल भऽ जाए, हमरे बेटी जकाँ हाल भऽ जाए।